रघुकुल रीत सदा चलिया प्राण जाई पर बचन न जाई। ये सरवा मंगला के जे है बाप मर गेलै आय आ एखन तक कोनो जे है हमरा खबर नहि पहुँचेलक हन जे मंजन बाबू ई भोज कर रहलियै ओ भोज कर रहलियै हन। आय की बुझाइ है छोड़ि देब ओकरा हम? तीनों दिन का भोज लऽ कऽ रहबै हम तीनों दिन का। न केस श्राद्ध आ पितर पक्ष के तीनों दिन गांव में जे है दंगल भोज होते दंगल भोज आ से कोनो खोज खबर नहीं हमरा देलक हन जे मंजन बाबू ई भोज कर रहल हन। ए मंगला छै रे, ए मंगला आय मंजन की बाबू। बुझा तोरा की बुझाइ है आय दिन गिनाबै है तीन अखन जे तोरा बाप के मरला जे 5-6 दिन भऽ गेलौ आ तू अखन तक हमरा खोजले हन नहीं पुछले हन नहीं जे मंजन बाबू हम ई करै छी ऊ करै छी। की बात है रे, की बात है? मंजन बाबू कतऽ से हम की करबै, हम सब गरीब आदमी छियै, अहाँ तऽ जानबे करै छियै अचानक हमर बाबू के मौत भऽ गेलै। हाँ। एको गो रुपया हाथ पर नहीं है तऽ हम कतऽ से भोज पानी करबै? रे रे तोरा बाप मरलौ हन कि भरि गाँव में कतेक आदमी मरलै हन, आखिर भोज देलकै कि देलकै हन? आँय आ तों केना कहि देलही कतऽ से देबै रे? एहि के लेल घर बेचे पड़ जाए, घरारी बेचे पड़ौ, लेकिन भोज कोना के होतौ? बुझाली कि ना बुझाली? मंजन बाबू जकरा पास नहीं रहते तो कतऽ से करते? कतऽ से होतै? आँय अच्छा आदमी करबे नहीं करबलियै हन रे, जमीन बेचवा देलियै हन, घर घरारी बेचवा देलियै हन, लेकिन भोज करबेलियै हन तब ने तोरा बाप के आत्मा के शांति मिलतौ, नहीं तो छिछियाइते रहतौ बाप गाछी वृक्षी में। मंजन बाबू ओ कोन आत्मा के शांति मिलते जकरा घर से अहाँ बेघर कऽ देबै, जमीन से बेदखल कऽ देबै, कोन आत्मा के शांति भेटतै? अहाँ तऽ सब जबरदस्ती गला चापि के कहै छी कि 4 साल भोज करै ला, कतऽ से करियै? हम गरीब आदमी छी, हमरा पास ओते औकात नहीं है, हमर मजबूरी कम से कम समझू। ओ तऽ हमरा तू सिखाबे लगले हन? आँय हम चलाबै छी दोसरा आदमी के, तू हमरा चलबै छ रे? आँय केहन केहन पंचायत के केहन केहन जे समस्या के हम हल करै छी, ओकरा निदान करै छी, आ तू हमरा उल्टा सीधा पढ़ाबे लगले? से सब हुए वाला नहीं हौ। जे दिक्कत हौ तोरा से हमरा तू कह, हमरा से शेयर कर जे कोन समस्या के हल नहीं भेलै रे, कोन समस्या के हल नहीं भेलै, सब समस्या के हल होतै। मंजन बाबू पाई कौड़ी के दिक्कत है, आइ काल्हि के जमाना तऽ जानबे करै छी कते महंगाई के जमाना है, एगो दूगो रुपया से होते भोज भात, कम से कम 4 लाख 5 लाख रुपया लगते। एला नया मैटर पर कि पाई के दिक्कत है तो तोरा कहे के चाही ना जे मंजन बाबू पाई कौड़ी के दिक्कत है, केना की होते फलामा चिनामा, तो एहि बात पर दिमाग लगैबतियो, लेकिन तू कहबो नहीं केला। अब जाकर पता लगे तोरा पैसा के दिक्कत हो। एहन कर तू आ हवेली पर, बुझाली जे बात होतै ओतै पर होतै डिटेल में, ठीक है? ठीक है, चलै छी वहाँ। बात तऽ कहबै। आइए की मंजन बाबू तऽ कहै छथिन भोज करै ला, आ पैसा तऽ घर में एको गो है नहीं, की करबै? उहे तऽ हमरा समझ में नहीं आबि रहल है जे कतऽ से हम की करबै। सुनू ने कथी कहै छी, की? गाँव घर में देखियौ ने कर्जा महाजन केकरो से ले कऽ आ कऽ दियौ भोज। ठीक छै, लाउ गंजी लाउ, जाइ छी देखै लए। ले। ठीक है, हम चलै छी, देखै छी ककरो से व्यवस्था कर। की करिए, पैसा कौड़ी नहीं तऽ कोनो व्यवस्था तऽ करही के होते, एला जे होय केकरो से कर्जा लेके पैंचा लेके, आ बाबूजी मरि गेलखिन माथा पर बोझ है तऽ करही के होते ना। आई मरैया में बनेबै हम गरैया मछरी, आई मरैया में बनेबै हम गरैया मछरी। बौआ रे, हाँ। केना एते बड़का मछली घीच के लऽ एलही? हम चट्टे बंसी में घीच लेलियै गे में। हे हमर बेटा बड़ काम के छै, लेकिन एकटा बात छै, बड़ तू मछली मारे ला चल जाइ छै, पढ़ाइयो पर भौजी। ध्यान दे। ये भौजी। हाँ मंगला बौआ, ये, ये, रख रख घर में धोया की एनी आउ न। कहलहुँ अहाँ तर एकटा काज से आयल छलहुँ। बोलू ना बोलू। कहली अहाँ तऽ जानबे करै छी कि हमर बाबूके से तऽ जनलियै ये, लेकिन अखन तऽ बाबूजी मरैवला अहाँके नहि छल आ अचानक बेचाराके मौत भऽ गेलै। हमरा सबके बड्ड मोन दुखित भेल कि केना हिनका मौत तुरत्ते चटपटमे आइ काल्हि आदमी चलि जाइ छै। उएह ने कहै छी ने, कोनो बड़ भेलै ने बेमारी भेलै, वएह ने। चटपटमे प्राण चलि गेलै। आ गाँव समाजके लोक तऽ जनबे करै छियै, सब हँ चारू बगलसँ सब कहै भोज भात करै लए। ओहो भोज, हँ तऽ भोज केना नहि करबै? आइयो हमर जे ससुर मरले छै, 3 दिन भोज के लिए छल। गरीब छियै तऽ एक दिन भात दालि तरकारी देलियै छल, दोसरा दिन दही चूड़ा आ तेसरा दिन जे छै कचौड़ी छानि देलियै छल, आलू कोबीके तरकारी बना देलियै छल। अहाँके जे हैत से करता से कऽ देबै, नहि तऽ भौजी कतऽसँ करबै? अचानक बाबूजी डेट कऽ गेलै, एको गो रुपया हाथ पर नहीं है आ गांव समाज के लोग सब सब दबाव बनेने है कि मंगला जेना होतो तेना तोरा 4 साँझ भोज करही पड़तो। लेकिन बौआ कहै छै ने, आदमी कतबो गरीब रहल लेकिन जकर जे खेने रहै छै तऽ ओकरा तऽ खियाबहे पड़ै छै। नहि तऽ की होइ छै जानै छियै, ताना मारैमे छोड़े ने पीछा होइ छै आदमी। नहि जे आइ खिएबै तऽ काल्हि होके कहत कि ए हमर खेने छल आ बाप मरले तऽ कहाँ खिएलक। हम बौआ हमर बातके बुरा नहि मान, जे बात छै से नहि भौजी। कहि रहली हन। तऽ ताहि दुआरे कहलहुँ कि 50,000 रुपया कनि चला देतियै तऽ बाबूके क्रियाक्रम कनि कऽ लेतियै। ओह, पैसा चाही हँ, अहाँके? किछु पैसा हमरा चाही। 50,000 भोज भात करैके लेल। लेकिन हमरो तऽ स्थिति अहाँ जानिते छियै मंगला बौआ, कि लगले हमर ससुरजी डेट कऽ गेलखिन, ओकर काम धन्धा क्रियाक्रम केलियै। गरीबो होइके बाद भैया बाहरसँ भेजैए महीने महीने, आ सेहो तऽ छोड़ू, लगले बौआके मूड़न कऽ लेलियै। मूड़नोमे कते छै जे 1-1.5 लाख रुपैआ खर्चा भऽ गेलै। लेकिन कोइ बात नहि छै, छै हमरा पास 50,000 तऽ नहि हैत, 25,000 रुपैआ छै तऽ अगर 25,000? हँ। 25,000? हँ, 25,000। ओहो जे छै बुझियौ बेर पर जे छै अहाँके ओहो हम। अच्छा ठीक है भौजी, तऽ कम से कम 25,000 रुपया चला दिया। और आदमी सबके कहने छै 2 गो 4 गो के, तऽ ओहो किछु किछु दऽ देतै तऽ काम हमर भऽ जेतै। 25,000 रुपैआ? हँ। लेकिन ओहिमे जे छै लेकिन लागल छै। लेकिन? हँ। हम कुछ बुझलहुँ नहि भौजी, की लेकिन? मंगला बौआ, कहबै ने कि भौजी मनमे लोभ रखै छै। कहलहुँ कि अहाँके कनियाके जे मंगलसूत्र यऽ, देखली छल एक दिन पहिरने, बड्ड हमरा पसन्द पड़ल छल, बड्ड सुन्दर छलै सोनाके मंगलसूत्र। हमरा जे छै जीमे गड़ि गेल, हमरा मोन होइ छलै कि ओहने हम खरीदबै। लेकिन कहलहुँ कि पैसाके बदलामे ताले राखि जैतहुँ हमरा लग, पहिरतहुँ नहि, हम रखले रहितै हमरा लग। भौजी अहाँ केहन बात करै छी? अरे ओ तऽ सुहागके निशानी है, एकटा कनिगोके कनियाके मंगलसूत्र बना देने छियै। आँय, आ ओ अहाँ मंगलसूत्र लेबै तब हमरा 25,000 रुपया अहाँ देबै? यो बौआ, नहि बुझै छियै, भैयाके कहबै हम की जे ई खरीदलियै हन, एना कहबै जे पाइ लगा देलियै तऽ हमरा बात न कहत। आ ओना जे छै ई आबि गेलखिन ओहि बीचमे बाहरसँ तऽ मंगलसूत्र देखा देबै कि खरीद लेलियै। नहि एथिन तऽ मंगलसूत्र अहाँ जे छै लऽ जाउ, पाइ हमरा दऽ जाउ, बात क्लियर भऽ गेलै। अच्छा ठीक है भौजी, जब अहाँ मंगलेसूत्र लऽ के पाइ देब तऽ ठीक है, हम अहाँके मंगलसूत्र दऽ देब। अहाँ चलू, हम पैसा लऽ कऽ आबै छी, लेकिन ई बात केकरो नहि कहबै की। ठीक है भौजी। चलू। चलै छी। गे दाइ गे दाइ, 50,000 के मंगलसूत्र हम 20,000 में लेबै। अगर जो पाइ हमरा टाइम पर नहि सधा पेलै तऽ मंगलसूत्र हमर भऽ जायत। मन जे खुश हमरा भऽ रहल है। ई अहाँ की कहि रहल छियै? मंगलसूत्र? मंगलसूत्र तऽ एगो सुहागिन के सुहाग के निशानी होइ छै, ई हम नहि बेच सकलियै यऽ। सुनू, इंसान के जब समय खराब होइ छै ने तऽ कुछ भी बेचे पर तैयार हो जाइ छै। आ रहि गेलै सोहाग के बात, तऽ हम अहाँके सामने छी ने, आँय? नहि, हम अपन मंगलसूत्र नहि बेचबै। बात समझे के कोशिश करू। अखन अपना दुनू के ऊपर पहाड़ टूटि पड़ल है, आँय? एकेटा इहे रास्ता है। अरे हम जिंदा रहब ने तऽ एहन एहन मंगलसूत्र जेहन कएटा अहाँके खरीद देब। नहि नहि, ई हमर सुहाग के निशानी छै, हम नहि एकरा बेचबै। बात अहाँ समझे के कोशिश करू। की करबै, आँय? अगर भोज भात नहि करबै तऽ गाँव समाज के लोक बारि देत। मंगला बौआ। हाँ भौजी। की कते लेट लगा देली है? आब ओते अथी नहि करू। भौजी चलि एलै। नहीं, हम अपन मंगलसूत्र एको क्षण में नहीं देबे निकाल के। बात समझे के कोशिश करू। हम बात मजबूरी नहीं मानबै। बुझियौ ना। नहीं। फिर गांव समाज के लोग नहीं मानत, गांव से निकालि देत। नहीं बाहर मानते तो नहीं मानते। हमरा अहाँ के एके गो ई निशानी, हमर सोहाग के एके गो निशानी, हम अपन ई निशानी नहीं देबे। या बौआ, या हमरा टाइम नहीं छै, हम जाउ की कि फुसुर फुसुर दुनू प्राणी कऽ रहलियै हन की लेब। जायत। नहीं, रुको रे भौजी, सुनू ना, की करबै कर, अरे नहि। दिन जहिया अपन सबके नीक होतै तऽ फेर हम मंगलसूत्र खरीदब। नहीं, हम मंगलसूत्र नहीं देबे यौ। देखियौ, बात समझिके कोशिश करू ना, समझू ने कम से कम हमर। लाउ ने, नहीं निकले है तऽ लिया। कते पैसा है भौजी? जते कहने छलियै ओते छै। आइयो बौआ, कहलहुँ ओरिजिनल है ना यौ? सोना है कि टलहा है? भौजी, केहन बात कहै छी, प्योर सोना है। ओ। हमर सासुर में देने रहे। कहली कि क्या दिन भोज करबै? क्या दिन करबे? जे मंजन बाबू करते तेतने दिन करबे। 3 दिन तऽ हेबे करते। हम की पूछि रहले, वैसे भी तऽ आब अहाँके भऽ गेल। कहली हमरा पारस में बौआ के जे भेजब अपन बच्चा के, कनि बेसी के रसगुल्ला देबै, कियाकि हमरा रसगुल्ला बड्ड नीक लागे। एतबे नहि, हमर छोटकी बहिनके आओर नीक छै। नैहर हम भेज देबै। चलै छी की? हमरा कहबे करब, भूलि नहि जायब। पारस ला हम भेजब बड़का थाली। बुझ, हम चाहे छी कि बाबू के केनाहितो कऽ के क्रियाक्रम भऽ जाय, आ हिनका सबके रसगुल्ला मिठाई पर पड़ल छै। सुनू ना। हमर मुंह गुस्सा गेला। कनी बड़का बात भेलै रे, कनी बड़का बात भेलै। छोड़ देना मालिक। छोड़ दिया सरबा, छोल छोल मुता देबौ हम। हमर नाम है गंजा, गान में लाठी को कह देबो गंजा। चल सरबा कहीं के। आग तो फोड़िए हमर तो देलियै। मुंह खुआबे रे हमर। आइ इधर, खुट्टा में बांध के ततक मार मारे छियौ कि हगा हगा भरबै छियौ का। हैं, मेंटल के खेत में तू बकरी खोल के चला दै छी का? कनी मूंगे नहीं खेलक तऽ आग फोड़ि देलियै हम। कनी मुँह ने खा गेलै। हैं, बाप कमा के करू खेती रे, बाप करू खेती। छोड़ देना मालिक, पैर पकड़े छै, छोड़ देना। फेक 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 फेक। अरे शर्मा कहीं के। प्यार पकड़ै छै, गोर पकड़ै छै। तोरा बुझे के चाही जे खेती के कर छलै मेंजन बाबू के। आँय, अते रुपया हमरा लागल हन मूंग बाग करे में, आ तेकर जाके तू बकरी चला देले। आब आइ दिन से नहीं खिएलो मालिक। जब तक तोहर गार्जियन नहीं एतौ तब तोरा हम छोड़े वाला नहीं छियौ। तोरा गार्जियन से डन करबौ, जुर्माना करबौ तकर बाद। छोड़ देना, छोड़ देना मालिक। छोड़ दिया कथी है रे? आँय, कथी छोड़ है? देना, पैर पकड़े छै। आँय, चुप चुप शर्मा कहीं के। आता ही आता आता ही ना शर्मा कहीं के, माथा पति कऽ देलक। ये कहाँ गेलिए ये रजौरा वाली? उधर की करছি आया, उधर की करै छी? आय। की करबै, बिजली ठीक करै छलियै एखन। बिजली? हाँ। बुझियौ बुझियौ, आये नहीं तो के पथरू छा तू, या चल बिजली ठीक होइला? हाँ। आय। बड़ ना सब बुझावल छल, नहि बड़े छल ताहि दुआरे। ओतऽ तू की कहै छली? कथी कहै छली तू ओतऽ? है घर में कथी करबै, कहली तऽ बिजली ठीक करै छलियै, बॉल बुझा जाइ छलै ताहि दुआरे बॉल बारै छलियै। ओ बल बा छली का आथिन हिला का? बाप रे बाप। वह हाथिन हिलावे के चक्कर में एकटा पहिलुकी बहु हमर मरि गेल। आय, आ से हाथिन के तू गेली हिलावे ले? चल जेबा अपने टींगा बिगोड़ का, या अपने चल जेबा टींगा बिगोड़ का तू। बुझला कि ना बुझला? एकटा ई सरवा जे हमरा खेत में मूंग चला के दे। कुट्टी कुट्टी मूंग के चलवा देलक हन। कुट्टी मालिक नहीं बोला। छरपिटा देबौ तोरा। किया दर्द उठै हौ? देखै छियै कहाँ। बेटा, आइ केकरो दर्द तोरा उठै हौ गे? एकरा डार्लिंग ठीक छै ने अरे बाप हमरा भऽ कहलकै डार्लिंग डार्लिंग कभी तू हम ओकरा चिन्है छियै चिन्है छी हँ। अरे तोरी ने ई केना का चिन्है हम बकरी चरबै लए जाइत रहे नहि तऽ जाइत रहे हमरा टोला जाके चोर दए के जाइत रहे जमा कि हम की सुन रहलियै हन तोरा ई चिन्है कहाँ दोन हाँ तऽ चिन्हत नहि होतै कुमारे में हम जाइ छलै बकरी लऽ के ना तऽ ई हमरा बन्ना पर रहै छलै आ अरे बाप आ लॉलीपॉप आर लए के आइए की है बुझियौ बुझियौ गे मौगी तोरा बारे में सब जानै छौ का सिनेमा के साथ खेल रही छा तू बुझ भैया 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 मंगे बाबू किया मार रहल छै यौ धिया पुता के है, एक बात बताओ यो मंदिर बाबू एक बात बताओ अहाँ घर में बैठ के दाल भात बनाबत रहब कि खाइत रहब हैं गाँव में भोज कहिया हेतै मंगला के जब बाप मरल भोज कहिया हेतै गाँव में यौ सरकार अहाँ से पहिले जे है ओकरा चेता आयल छियै आ कहने छै जे हवेली पर आई है लेकिन सरवा अखन तक नहीं आयल है देखू मंजन बाबू हम सब अहाँ पे सपने छी अहाँ दूसरा आदमी सबके पूरा बांस दऽ दै छियै भोज के लिए हैं हाँ। ओकरा छोड़ने से उदा हम यौ, ओकरा ओकरा- बांस करबै तऽ हम ओकरा ओना छोड़ि देबै आँय हमर- हमरो बाँस कऽ हमर देबै दादा बेर हमरा बाबू के बांस कऽ देलहुँ अहाँ हैं हमरा बांस कऽ देलहुँ भोज कर भोज कर अरे दंगल भोज केलहुँ आ ओकरा छोड़ने छियै अहाँ हैं? ठीक छै ठीक छै जब एहन बात है चलू चलू ओकरा घर पर आ ओकरा जे कतारि दै छियै हम हाँ चल यौ जेबै किया किया जेबै यौ जब कहने छियै कि ओकरा यहाँ आबे के है तऽ आ जाबे के चाही ना यौ कहाँ किया नहि एतै कहाँ एलै किया नहि अहाँके बात नहि माने है दोगलाई वाला काज करै छै ने हरदम अहाँ। ओ ओ एलै की की रे मंगला हाँ मंजन बाबू अते लेट तू किया कऽ देलही अबै में हवेली पर पैसा व्यवस्था नहि होइ छलै मंजन बाबू तऽ कनियाके मंगलसूत्र बेच के आइ 20,000 लेलहुँ हन ई लिअ 20,000 रुपैआ बुझलियै कते पैसा हौ 20,000 11 गो होइ चाहे 21 गो होइ जते लोक कटिहारीमे गेल छलै ओकरा पकड़ि के अपन क्रियाक्रम कऽ दियौ की कहली यौ की कहली कहली जे जे कटिहारीमे गेल छलै ने ओकरा पकड़ि के 11 गो चाहे 21 गो के आ जे भोज भात होतै क्रियाक्रम जे हेतै जे कऽ दियौ बुझा बुझा आँय रे कठियारी में छठियारी होतौ तोहर छठियारी आँय ई 20,000 रुपया से की होय वाला है रे नहीं नहीं की होय वाला है ये एक काम किछु नहीं ई पकड़ू अहाँ बुझलियै आ ई 20,000 रुपया के ना चल जाओ वहाँ संगम बुझलियै कि नहीं इलाहाबाद ओतऽ पर ना रहब ओतऽ चल जाओ अहाँ प्रयागराज बुझलियै ना ओतऽ पर दुनू प्राणी शरण लऽ लेब बुझियौ बुझियौ एला हन 20,000 में भोज करे ला हाँ 20,000 में कथी है बच्चा के छठियारी है गुत्रिम भऽ जाओ हाँ? नंदन बाबू, हम दंगल भोज हेबाक चाही समाज हमरा में पास ओते औकात नहीं है, हमरा रे पास तऽ ओते वएह क्षमता सलाह नहीं है। लिए खातिर तोरा बजे रहियो हवेली पर तू एले हमरा सामने सामने में जे एहन दिन है रात है अभी तो एलहुँ होने हमरा पास नहीं है जे पैसा है से लिया ना हमरा पार उतारि दिया के नहीं तो को के ऐसे दालि नहि गले वाला है बौआ उहे ना तोहर जेकर घरारी बेचे पड़तौ जे घरारी पर तू रहै छी यो मंजन बाबू बुझलही यो मंजन बाबू अगर हमसब घरारी बेच देबै तऽ हमसब कतऽ रहबै मंजन बाबू कतऽ रहबी बुझी कतऽ रहतै अरे दलान किया खाली छै पंचायत भवन कतऽ रहतै हाँ? दलानो खा लिया भुसकारो हमर खा लिया मंजन काका हाँ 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 प्रणाम प्रणाम कहलियन कि की भेलै भोज तिहार के बारे में कहलियै कि भोज उज कहिया होतै तऽ हम नैहर जे छै नौता दितियै नौता खिरेबै अरे वएह बात के तऽ अभी डिस्कस भऽ रहलै है भोज हेतै बैठ भौजी के discuss दंगल भोज हेतै बैठ ए, बैठ बैठो बैठ बैठ बैठ। बैठू भौजी बैठू बैठ बैठ। जे भी डिस्कस होतै बैठ के करबा बैठ के बाबू हाँ। कहियौ ने तऽ पकड़ू ने ओकरा सुन सुन ने, सुन हाँ बोलू ओ तऽ 20,000 रुपैआ जे देखा देलकै हाँ। जे एतने हमरा पूंजी पाघा है हाँ। आ ओहिमे तऽ न दालि होतै न तरकारी होतै ओ तऽ तऽ सही भोज बात। होतै केना हेतै कि नहि इधर आउ, हम बताबै छी। देखियौ हेतै जरूर हेतै आ धूमधामसँ हेतै दंगल हेतै हमरा पर छोड़ि दिअ हम अहाँके 5 लाख रुपया दै छी 5 कि 6 लाख रुपया हम दऽ देब बुझलियै कि नहि? अखन ए टी एम मे से निकालि कऽ देब बदलेमे ओकर जे घर घरारी छै हाँ। जमीन ओ हमरा नामे कहियो कऽ देतै जे ओ बात हमरा पर छोड़ि दे अहाँ करबाउ ने बुझही कि हम तोरा छी। ओ घरारी भेट गेलौ है ना? बस बस लेकिन ओकरा बाप के भोज में जते क्रियाक्रम में भोज भात के खर्चा लगतै उ सबटा बीड़ा तू उठा ली। अरे पूरा उठा लेबै के उठा लेबै, चल जेबै दरभंगा, है ना? ओतऽ सब सामान बुक कऽ लेबै सीधा। हमर चेला चपाटी कथी लए? भऽ गेलौ बात। अरे कोन बात माँ भेलै? जंग में ताली मांगला माँ। की भेलै? बुझी तोरा बाप के क्रियाक्रम भऽ गेलौ, भोजो भात दंगल भोज होतौ, दंगल भोज। से केना यौ? से केना? हाँ मनसुखा जे 5 लाख रुपया दऽ रहलै हन। हाँ। 5 लाख रुपया आखिर आ बदला में बदला जाहि में? घरारी पर मंगला रहै है उ घरारी एकरा नाम करऽ पड़तै। मंजन बाबू रजिस्ट्री। ई अहाँ की कहि रहल छी? मंजन बाबू ई अहाँ की कहि रहल छियै? हमसब कतऽ रहबै मंजन बाबू? अहाँ बुझलियै, वएह बात घूर घूर के पूछे कतऽ रहबै कतऽ रहबै। अरे भूसकाल में रहब मंजन बाबू के, आ कतऽ रहब? अरे तऽ पंचायत भवन में रहब। हाँ, सही कतऽ कहै। रहबै? खबरदार, बहुत बदलहुँ अहाँ सब। की चाहै छी अहाँ सब कि हमर घर घरारी अपना नाम करा ली, हमरा सबके घर से बेघर कर दी? हैं? कथी छियै अहाँ? गाँव के मंजन भऽ गेल तऽ की गरीब आदमी के ठोर दबा के जबरदस्ती भोज कर लेबै? हैं? जबरदस्ती भोज करेबै? है। कोन शास्त्र में लिखल है, कोन किताब में लिखल है कि भोज करबे बुझियौ। पड़तै? हैं? यौ। अब हर जगह आवाज उठ रहल है कि मृत्यु भोज बंद होना चाहिए, बंद होना चाहिए। आ यहाँ से जबरदस्ती ठोर दबा के भोज करही पड़तै, करही पड़तै। आ तू रे, तू कथी बुझै कथी? छी? जेकर कथी बुझै छी तू? जेकर खाइ छै ओकरा नहि खियेबो? कथी खाइ नहि छी? खियेबो? जकरा पास हैं? जते क्षमता रहतै, जकरा पास जते औकात रहतै उतने काज करतै। गरीब आदमी करे रहतै कता से होतै? 11 जन लग 21 जन लग अपन पाल उतारि देतै। हैं? ई समाज के ठीका लेने, समाज के ठीका मंजन बाबू छी। ई दलाल आ गिरी ने केनाइ छोड़ि दिया, बुझलियै ने? आ कोनो गरीब आदमी के खून नहि चूसियो। अपन जमीन जथा छोड़ि के एकरा सबके नाम कऽ दिअ, अथी कऽ दिअ, भोज भात कऽ दिअ। हाँ चलू ये, चलू एतऽ से। मार पर चुप ना, काहे कानै छी? चुप ना, हम खोल दै छी। तोर चाय कते हरामी छौ गे। हरामी छै तऽ ओ बुढ़वा छै ने, ओकरा पर हम नहि रहब। चल चल भाग, एहि बुढ़वा पर नहि रह। जन बाबू की कहि के चलि गेलै यौ? इएह तऽ हम सोचि रहल छियै। मंजन बाबू। हाँ। मुँह की ताकि रहल छी? अरे आगे के की प्रोग्राम छै? अटैक कऽ दै के जाय। बिल्कुल सही। सरबा कहीं के अटैक कऽ दे के है। हैं? की बुझाइ छी तोरे? की बुझाइ छी? जखने जनता गरमे जाय तऽ अपना सबके जे भावर समेट लेके चाही, नहि तऽ बीच में जाके जबी तऽ थोड़ा जबी तू हुआ हमहूँ थोड़ा जाय। बुझला के ना बुझला? सहिए कहै देखै नहि कते गरम भऽ गेल रही का। कहलियनि बाबूजी भोज नहि हेतै, नहि यार हम खबर करतियै। ऐ, दिमाग अहाँके ठीक है कि नहि ठीक है? आँय, भोज नहि हेतै आ तऽ वएह बात के अथी चलि रहलै ने, यहाँ घोरि घोरि के पूछै छी। जा जाओ अपन घर। भोज के कते शौक लागल छै। बात तऽ करै है का। भोज कैंसिल। कैंसिल कैंसिल, बुझलही रे? पहिले के समय छलै कि लोकके हमसब जे है दबदबा के रखै छलियै, कियाकि जाहिल गमार छलै, पढ़ल लिखल नहि छलै, बुझलही? सही बात। लेकिन अभी के जमाना में सब पढ़ल लिखल लोग सब है, समझदार है। जखने एकटा बात कहै छै कि आँखि तेहन देखाबे लगै चारि गो बात कहि दै है कन, चारि गो बात कहि दै है वएह कन। वएह बात, वएह बात। सही बात। ताहि दुआरे सिचुएशन खराब है। भामर समेट लिया। हाँ, हाँ। दोबारा कोनो बात एहि पर करबी तू मार खा जेबा, हमहूँ मार। चल घर में दाल भात खा के सुति रह। चल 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 चल, घरे में बना के खा लिहा। हाँ, अहाँ सब की टुकुर टुकुर तकै छियै? की टुकुर टुकुर तकै छियै का? हमरो डर से बुझियौ पियास लागि गेल, डर से पियास लागि गेल। ये कहाँ गेल ये ताली? अरे तोरी ई छोरा कतऽ गेलै जकरा बन्ने रहियै हम? अरे सनमा कहीं के बुझा गे, उएह छाड़ा संगे बुझाय हमर बहू भागि गेल। बुझियौ हम दोसर के घर उजाड़ै छलै आइ तक, आइ ओ सरबा हमरे घर उजाड़ि देलक। लेकिन ओहो मंगला जे छै गड़बड़ बात नहि कहलकै का, सही बात कहलकै। यौ जकरा जते क्षमता रहतै वएह हिसाबसँ ने क्रियाक्रम करतै आ भोज भात करतै। आ सामाजिक लोक सब जे जबरदस्ती दबाव दै छै कि तोरा भोज करहे पड़तौ, दंगल भोज, कतऽसँ बेचारा करतै? ने बेचाराके पास ओते होतै आ ने बेचारा छम छम करतै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि एहि तरहके गरीब आदमी रहै तऽ जे क्षमता छै वएह हिसाबसँ ओकरा पर जे भार दियौ, ई नहि कि कहियो घर घरारी बेच लिअ, बुझलहुँ? ताहि दुआरे कहै छी कि जे गलती हम केली से गलती अपने सब नहि करब।